नमस्कार दर्शक दिन, मिथिला जागरण ऑनलाइन टीवी के माध्यम से हम सब आजुको दिन एकटा नव पाहुन और नव जगह में उपस्थित छी। अपने लोगन के मिथिला जागरण ऑनलाइन टीवी के माध्यम से जानकारी कराबऽ चाहब जे विभिन्न विधा पर हम सब बातचीत करै छी, तऽ कहियो राजनीतिक, कहियो समसामयिक, तऽ कहियो युवा नेता, तऽ कहियो समाजसेवी। कहबाक तात्पर्य जे विभिन्न विधा पर हमसब बातचीत करै छी। आइ हमसब उपस्थित छी श्री राम जानकी तेली कुट्टी, जानकी नगर, वार्ड नंबर 7, ओहि कुट्टीके प्रांगणमे छी हमरा लोकनि उपस्थित। आ ओहि प्रांगणमे उपस्थित छी तऽ अपने सबके एकटा चीज ध्यान आकर्षण कराबऽ चाहब जे वास्तवमे किया उपस्थित होबी, तऽ एकटा मठ मन्दिरमे किया उपस्थित होबी, तऽ अहूके पाछाँ कारण छै। कारण निश्चित रूपसँ छै जे हमरा सबके तेली जातिके लेल उत्थान करऽके वास्ते, संगठनके वास्ते कतहु ने कतहु सबगोटा एकजुट भेलैए। ताहि सब सम्बन्धमे बहुत परिचित व्यक्ति छथि हमरा सबके बीचमे, राम युवा कमिटीके पूर्व अध्यक्ष आ खास कऽ कऽ कही तऽ समाज सेवियोसँ बेसी विभिन्न संघ संस्थामे लागल व्यक्तित्व, एक दू बेर चुनाव सेहो, स्थानीय तहके चुनाव सेहो लड़लखिन। आ सबटा विषय अपने सबके जानकारी करायब। हँ, बहुत खटगर मिठगर बात रहते, हम निश्चित रूपसँ जानकारी कराबऽ चाहब। मिथिला जागरण ऑनलाइन टीवीमे हम बहुत रास बात कहलियै अपने सबके, मुदा आब ओहि विद्युत लग हम लऽ चलब अपने सबके, ओहि पाहुन लग लऽ चलब अपनेके। ताहि दुआरे अपने सम्पूर्ण आदरणीय दर्शक दिनके जानकारी कराबऽ चाहब जे आब सीधा हम कहलियै राम युवा कमिटीके पूर्व अध्यक्ष लगायत विभिन्न संघ संस्थामे आबद्ध, अखन तऽ अहाँके तेली समाजके जे कही एकटा संगठनके नगर अध्यक्ष छथिन खास कऽ कऽ, तऽ हुनकासँ बातचीत करायब। मुदा अपने सबके कनि कन्फ्यूज रखने छी। पूर्व अध्यक्ष कहलियै राम युवा कमिटीके, तऽ जे गोटा चिन्हैत हेबै, जनैत हेबै, से गोटा बुझि गेल हेबै। लेकिन आब हम आइके जे हमर सबके गेस्ट छथि हिनका लग जाइ छी। सर, अपनेके स्वागत है मिथिला जागरण ऑनलाइन टीवीमे। धन्यवाद मनीष। खास कऽ कऽ एकटा चीज कहऽ चाहब जे ओना हम पूर्व अध्यक्ष कहलियै, विभिन्न बात सब कहलियै, लेकिन नाम बता नहि देलियै दर्शकके, तऽ अपने अपने मुँहसँ अपन परिचय कहि देथिन तऽ बढ़िआँ रहलै। हमर नाम रामबाबू साह जी, घर जनकपुर धाम, उप महानगर पालिका, वार्ड नंबर 7, जानकी नगर जी। और पहचान हमरा राम युवा कमिटी से मिलल है जी, जकर हम पूर्व अध्यक्ष, 70-72 के हम अध्यक्ष रही जी। और विभिन्न संघ संस्था जैसे अभी हम फिलहाल जनकपुर धाम उद्योग वाणिज्य संघ के सेहो सलाहकार में छी जी। और अभी जे हम सब एगो तेली जाति, हम सब तेली जाति छी और तेली जाति के जागरूक अभियान अंतर्गत हमरा 25 वार्ड के तेली समाज मिलके हमरा अध्यक्ष चुनि गेने छै। जी। ताहि दुआरे फिलहाल अभी तेली कल्याण समाज नेपाल, जनकपुर धाम उप महानगर पालिका के नगर कमिटी के अध्यक्ष हम राम बाबू साहब बोलै छी। हाँ, खास कऽ कऽ अध्यक्ष जीके कहलासँ शुरू हेतै अब, कारण जे हम कनिक दुरुसा आ सतके दर्शकके हम दुविधामे रखने छलियै, कनि ओझराहटमे रखने छलियै, मुदा आब क्लियर भऽ गेलै। तऽ एक दूटा गहन विषय पर हमसब बातचीत करब। खास कऽ कऽ समुदायोसँ बेसी अहाँ राम युवा कमिटीमे रहियै, हम वाणिज्य संघके कहै छी सलाहकारमे छियै। वास्तवमे जहन एहि सबमे छलियै तऽ केना कऽ बुझलियै जे हम अपना जातिके, तेली समुदायके एकटा 25टा वार्डके जिम्मेवारी लऽ कऽ आगाँ बढ़ी, से केना बुझलियै? देखियौ, ई की भेलै, हम 70-72 के व्यापार संघमे हम जाय नहि चाहली, नहि तऽ व्यापार संघमे बहुत पहले हम कोनो जे पद चाहती से भऽ गेल रही। मगर हमरा एके गो सोच रहै कि संघ संस्था और राम युवा कमिटी हमर टारगेट रहै कि कहियो अगर बनी तऽ हम फर्स्ट अगर बनी तऽ श्री राम युवा कमिटीके अध्यक्ष बनिके किछु काम अइसन करी कि जनकपुरमे एगो पहचान अपन छूटे। ताहि तहतमे हम 2070 सालमे हम राम युवा कमिटीके अध्यक्ष बनली, 70-72 जी। और ओहिसँ राम युवा कमिटी से हमर पहचान बनल। अपने चुनाव सेहो लड़ल छलियै, स्थानीय निकायके जे चुनाव सब भेल छलियै सेहो चुनाव सब लड़लियै, कते संतुष्ट भेलियै तऽ खास? अब चुनाव तऽ एगो ओ है, चुनाव लड़ली लोसपा से हम स्थानीय तह के वार्ड अध्यक्ष में चुनाव लड़ल रहलियै जी। 79 के जी। और कांग्रेस से हमर सबके रिलेशन रहलै, भतीजे लगतै जी। ओ रहै, मतलब दुनू काका भतीजा लड़ल रहियै जी। तऽ काका जीतले भतीजा जीतले बात ओतने है जी। अभियो हम बुझै छी कि हमही छी वार्ड अध्यक्ष जी। भतीजा होइतो में हमही छी वार्ड अध्यक्ष जी। से हम अपने आपके गर्व करै छी। कारण एहि दुआरे अहाँ जनप्रतिनिधि के चुनाव लड़लो रहियै आ मूल रूपसँ जे जे अहाँके अध्यक्ष छथिन अखन जीतियो गेलै तऽ अपने सबके सम्मान करै छथि, एहि समाजके लोक छथि, तहु हिसाबसँ एकटा कनि गर्व करै छी हमरा जेना बुझाइए। आब देखियौ पहले कहलियै कि भतीजा लड़तै जी। तऽ भतीजा जखन ते वार्ड अध्यक्ष बनि गेलै तब अंकलके तऽ ओनाहितो गर्व होतै ने। आ भतीजा अब अयलै तऽ हम बुझै छी हम अयली एकदम निश्चित से बात छै। निश्चित रूपसँ चुनाव लड़लियै, अहाँके पार्टी टिकट देलकै, ठीक छै, जीत हार अपना जगहके बात छै, लेकिन कतहु ने कतहु संतुष्ट भेलियै कि नहि भेलियै? नहि, बहुत संतुष्ट छी, एहिमे दू मत नहि है। पहले हम कहि देलियै जी। कि काका भतीजा लड़ल रहियै जी। तऽ भतीजा जीतलै तैयो हम जीतली आ हम जीतली तैयो भतीजा जीतलै। तऽ ताहि दुआरे आब हमसब राजनीतिक प्रसंग कनिक अहाँ उम्मीदवार छलियै ताहि दुआरे उठेलियै, लेकिन हम सब राजनीतिक रुझान दिस नहि जाय चाहब। आब कनि आब सङ्गे संगठन दिस चली। जेना अपने कहलियै जे राम युवा कमिटीके हम अध्यक्ष रही, की सब केलियै अध्यक्ष जेना कार्यकालमे? राम युवा कमिटीके हमर टारगेट रहल कि हम राम युवा कमिटीमे एहन करी कि नाम हमर पूरे अमर रहे, अमर रहे। तो जेनाहिते अपने सबके मालूम है राम चौक पर राम टावर, राम टावर के जे निर्माण भेलै तऽ विभिन्न अध्यक्षके बलामे भेलै। राम टावर के शुरुआत हम कयने छी महासचिव बनिके, जेकर हमर अध्यक्ष रहै पवन कुमार ठाकुर, जे महालक्ष्मी ज्वेलर्स के जी। संचालक छै, ओ अध्यक्ष रहै, हम महासचिव रही। ताहि समयमे टावर के शुरुआत भेलै, ओहिमे 3-4 गो अध्यक्ष काज केलकै, सब अध्यक्ष नीचे नीके काज केलकै जी। मगर कते दिन लगलै टावर बनबऽमे? टावर बनबऽमे कम से कम हम मतलब 3 काल काल के बादमे, 3 कार्यकाल। हाँ, हाँ। 3 पवन कार्यकाल। ठाकुर के बाद में सोहन ठाकुर बनले जी। सोहन ठाकुर के बाद में उपिंदर ठाकुर बनले आ तब हम अध्यक्ष बनली। जी। तऽ हमर एगो ई अपने आप में ई रह गर्व रहे कि हम केनाहितो टावर के उद्घाटन करी ताकि एगो इतिहास हमर रह जाए, हमर नाम अमर भऽ जाए, से सोच करके हम 2070 साल में चुनाव लड़ली जी। और ओहि समय में साथी सबके सहयोग के, कमिटी के पूर्व अध्यक्ष सबके सहयोग से और सदस्य सबके सहयोग से जी। और अपन महला जे हम वासी छी पेठिया जानकी नगर एगो कहावत रहलै तऽ पेठिया जानकी नगर से हर व्यक्ति हमरा सहयोग केने, जनकपुर के राजनीतिक स्तर के लेवल के हर व्यक्ति हमरा सहयोग केलक। तकर परिणाम ही कि 2070 साल में हम अध्यक्ष में नियुक्त भेली और अंतिम में हमर 72 तऽ 2 साल के कार्यकाल होइ छै, जी। 72 साल में हमर इच्छा रहे कि हम टावर के उद्घाटन कऽ के अपन नाम ओहिमे दर्ज कराइ, दर्ज कराइ। तऽ ओही हिसाब से हम काज कैली और हमरा काज करऽमे हर भूप अध्यक्ष सब जी। जाहिमे ग्राहिता विजय या विजय शाह जी। जे हमर पूर्व अध्यक्ष छै, ओना तऽ सब अध्यक्ष हमर सहयोग केने। एकटा चीज हम एहिमे रोकऽ चाहब राम बाबू जी, जे राम युवा कमिटी जनकपुर के एगो परिचित कमिटी में सब अबै छै, ओना बहुत रास कमिटी सब छै, हम किनको नाम नहि लेबऽ चाहब, लेकिन 2टा कमिटी जे जनकपुर के मुटु में रहै छै ओ छै राम युवा कमिटी आ एकटा आरो कमिटी छै ओहो। आ एकटा आरो कहि देलियै, 2टा कमिटी जखने संकेत कऽ देलियै तऽ बुझऽवला लोक जे हेतै, दर्शक हेतै, से निश्चित रूपसँ बुझि गेल हेतै। लेकिन खास कऽ कऽ राम टावर के ई जे मतलब 3 कार्यकाल 6 बरिस के बादमे एकटा जे निर्माण भेलै अपनेके पालामे उद्घाटन के लिए, उद्घाटन जहन के लिए तऽ कते अपना आपके गर्व महसूस केलिए, अथवा अहाँ कहलिए जे कमिटीके साथी सब हमरा बहुते सहयोग कयलक, हम महासचिव रही, तहु समयमे जे छै हम टावरमे लागल रही, तऽ सामाजिक काम सब करऽमे कते दुख होइ? सामाजिक काम करऽमे तऽ दुख तऽ होइ छै, मगर नाम जब कमाइके रहै छै तऽ दुख कनिका भोगही पड़ै छै। ताहि दुआरे दुख कथी कहल जाय, एगो हौसला रहै और महासचिवमे शुरुआत कैली, ओहिके बादमे उपाध्यक्षमे सेहो कुछ उपाध्यक्ष बनिके कुछ ओहिमे सेवा कैली, आ अध्यक्ष बनिके जे हम एहि दुआरे कहै छी कि हम बहुत राम युवा कमिटी हमरा बहुत कुछ देलक। तऽ किया कहै छियै जी? तऽ ओ जे उद्घाटनके जे समय एलै जी, तऽ हमर सोच रहै कि एहन व्यक्ति से हम उद्घाटन कराई जी, जे एगो इतिहास रचे जी, और राम युवा कमेटी के हाइट भी बढ़े बढ़े जी। ताहि उद्देश्य से हमर सलाहकार जे निर्देशक समिति रहे, वरिष्ठ निर्देशक रहे दीपक शाह, जेना सलाहकार ओकरा कहल जाइ छै जे ओहि समयमे निर्देशक कहल जाइ छै। जरूर। तऽ निर्देशकमे नवल मुरारका, राम कुमार मंडल, सुजीत झा, लगायत विभिन्न लोक सब रहथिन। हाँ, परमेश्वर शाह जे फिलहाल अभी जनकपुर महानगरपालिका के वार्ड नंबर 9 के वार्ड अध्यक्ष निर्वाचित छै, उनकर प्रेरणा से और सुजीत जी के प्रेरणा से उनकर कहाँ नाम रहे कि प्रधानमंत्री के बोलायल जाय। जी। तऽ की रहे, कठिनाई तऽ रहे, सामना तऽ बहुत करऽ पड़त, कैलाकि एगो छोट संस्था में जी। वर्तमान प्रधानमंत्री के आबऽ के मतलब बहुत भारी बुझाय। के आयल रहथिन? तऽ ओहि समयमे 2072 सालमे जे उद्घाटन समयमे हमर सबके स्वर्गवास भऽ गेला पूर्व प्रधानमंत्री जी, स्वर्गीय श्री सुशील कोइराला जी के नेतृत्व में उनके करकमल से ई उद्घाटन करऽ में हम सफलता पैने छी। ताहि दुआरे जी। ई संस्था के सुशील कोइराला जी आयल रहथिन। जी, सुशील कोइराला जी, जरूर। और कनि याद पड़ल। नहीं, सुशील कोइराला जी। 2072 के शुरुआत में या 71 में शायद बनल है कि 72 में हम सब अषाढ़ में अषाढ़ 30 गते के जी। हम उद्घाटन जी। उनका प्रधानमंत्री भेल रहै, रहथिन, जे वर्तमान प्रधानमंत्री रहे जी। और ई हमर ख्वाब रहे। जी। ओना तऽ कहियो हमर ख्वाब रहे, जाहि दिन हम अध्यक्ष बनली तऽ ओ दिन ख्वाब रहे कि हम प्रधानमंत्री से शपथ ग्रहण ले। जी। मन अनुकूल नहीं मिलला के कारण से हमर ख्वाब जब भी रहे ऊंचा रहे, मनोबल बढ़ल रहे, ओहि आधार पर हम राम युवा कमेटी के जे टावर के उद्घाटन हम ताहि समय के 2072 के वर्तमान प्रधानमंत्री स्वर्गीय श्री सुशील कोइराला के कर कमल से हम समुद्घाटन संपन्न भेल। चलू अब हम सब कनिक राजनीति कमिटी ई सबटा बात के एहिठाम रोकब। आब कनि जा चाहब जे के अहाँ अध्यक्ष छी अखन नगर अध्यक्ष तेली समाज के, हम एकटा चीज अध्यक्ष जी अपनेके आग्रह करबै जे जनकपुरमे सब चीजके धर्मशाला छै, कलवार धर्मशाला छै, सूरी समाज छै, सूरी धर्मशाला छै, मुदा ई तेली धर्मशाला अथवा तेली कुटी व्यवस्थित किया नहि भऽ रहल छै? ई हमर एकटा उठैत प्रश्न अइ अपनेसँ, बहुत गंभीरता प्रश्न अइ। एहि विषय पर अपने की कहऽ चाहबै? केला एहिके नगर अध्यक्ष छी अपने, कोन कारणसँ नहि भेल हेतै? धन्यवाद मनीष। की है कि जब हम राम युवा कमेटी से जे 72 में रिटायर भेली तो हमर सोच रहे किछु ने किछु करैत रही। जी। तो 2072 साल से ही हम तेली जाति में संगठन में प्रवेश कैली, जकर सदस्य भी बहुत जोर तोर से बनैली। जी। तो हमर सोच जे रहे कि तेली बिखरल छै। जी। जे तेली एक दिन रहे और संगठन रहितो में किछु व्यक्ति सदस्य रहे, 25-50 आदमी, सब जन जनकपुर के तेली जनबो नहीं करे कि संगठन है। मगर हम अपन प्रयास से 2072 के बाद में हम राम युवा कमेटी से जब रिटायर भेली तब हम एहि तेली संगठनमे लगली। कंटिन्यू हम ओहिके लेल काज केली तेली संगठनके लेल। कते दिन काम केलिए? लगभग लगभग हम 72 के बादमे हम तेली संगठनमे जुड़ि गेली। ओते दिन काम केलिए, अखन नगर अध्यक्ष छियै, ठीक छै, लेकिन अपनेसँ हम प्रश्न केने छलियै जे तेली जातिके धर्मशाला अथवा कुटीके व्यवस्थापन ई सब किया नहि भऽ रहल छै? यहाँके बिगहो बिगहो जमीन छै तेली कुटीके, तेली समुदायके जे कुटी होइ छै, जातिके कुटी होइ छै, ताहि हिसाबसँ तऽ एकर धर्मशाला नहि व्यवस्थित भऽ रहल छै, एकर कुटीके व्यवस्थापन नहि भऽ रहल छै नीकसँ, केना नहि भऽ रहल छै अध्यक्ष जी? देखियौ, धर्मशाला जमीन सहीमे राम श्री राम जानकी जीव भगवान तेली कुट्टीके जे जगह प्रशस्त छै आ जे अभी जहिया हम सब बैसल छी ओहिया लगभग लगभग बहुत बड़ा फील्ड छै, जहिया बैठल छी ताहिसँ दक्षिण जी और ओहिमे नींव लिया गेल छै, धर्मशाला बनतै। किछु अहिया समिति बनल छै जेकर अभी अध्यक्ष जीवत शाह छै, एहि तेलीकुट्टीके अध्यक्ष अभी जीवत शाह छै और हमसब अभी तऽ उनका नेतृत्वमे है और ओ अपना जते सकलैए नीक काज केलकैए और उनकर आब लगभग लगभग समाप्त अवधि समाप्त भऽ गेल छै। तऽ अब हम चाहै छी कि अभी हम तेली जातिके संगठनमे हम जुटि गेल छी, ताहि दुआरे अभी जे है हम तेली कुट्टी पर कनिक ध्यान नहि देने छियै। पहले की है कि तेली जातिके मजबूत करऽके जे एकता जे छिड़ियायल छै तेली सब तेकरा एक ढिकामे लाबऽके, तकरा समटऽके प्रयास करऽ, तऽ एक ढिकामे लाबऽके जे 25 वार्डके हमर स्वजाति तेली स्वजाति जे हमरा सर्वसम्मति से अध्यक्ष चुनि केलकै ओहिपर हम चाहै छी खड़ा उतरी। और पहले हमर टारगेट छै तेली जातिके प्रत्येक वार्डमे संगठन मजबूत बनाए, वही दरमियानमे हम सब अगाड़ी बढ़ि गेल छी। जेना अभी सब जानकारी करबै छी, 1 नंबरमे सेहो कम्प्लीट भऽ गेलै, 2 नंबरमे 50% कम्प्लीट है, 50% बाकी है, 3 नंबरमे पूर्ण रूपसँ कमिटी गठन भऽ गेल छै। आ ओहिके बादमे 4 नंबर वार्ड के नहि, 4 नंबर बाकी छै, 5 नंबर बाकी छै, 6 नंबर बाकी छै, 7 नंबर के हमसब भरखर अही तेली तेली कुट्टी पर हमसब एगो सम्पूर्ण समाज जे 7 नंबर के वासी सब बैठ के ये सर्व सर्वमति से अध्यक्ष और 11 सदस्य कमिटी कायम भऽ गेल छै, समिति कायम भऽ गेल छै। तेकरे कार्यक्रम सम्मान नगर के सम्मान और कमिटी के शपथ ग्रहण 22 गते आबे वाला शनि के से रखने छी। तऽ 7 लगभग लगभग कम्प्लीट छै। ओहिके बादमे आइ मिथिला जागरण ऑनलाइन टीवी के माध्यमसँ तेली स्वजाति के जे 22 गते के अपने कार्यक्रम रखने छी ओहिमे की कहऽ चाहबै, की आह्वान करऽ चाहबै? हम तऽ कहबै कि हमर 7 नंबर जे 7 नंबर के से हर व्यक्ति अगर ई सुनि रहल छी, सुनै छी, देखै छी। अड़ोस पड़ोसमे जे भी अपन स्वजाति है 22 गते के अभी स्थान ओना लगभग लगभग तय छै क्राउन प्लाजा, मगर आंतरिक एगो हमर विचार है वही देल जाए। ताहि दुआरे या तऽ तेलीकुट्टी पर होतै या तऽ क्राउन प्लाजामे होतै। तऽ ई बात जगह एखन फिक्स नहि भेल छै, लेकिन अध्यक्ष जी कुट्टीके जगह तऽ सेहो पर्याप्त छै, एहिठाम टेंट लगा कऽ अथवा कोनो चीज व्यवस्थित कऽ कऽ। ताहि दुआरे हम कहने छलियै ने जे तेली धर्मशाला नहि छै, मानू आइ धर्मशाला रहितै तऽ अहाँके तऽ दोसर ठाम नहि चूज करऽ पड़तै। आब जगहके कोनो अभाव तऽ नहि छै, आर्थिको तेहन जुटाबऽ चाहबै तऽ हमरा नहि बुझाइए जे आर्थिक नहि जुटतै। नहि नहि, ओहि सबमे कमी नहि छै जी। समय और मौसम जी। अभी या तऽ गर्मी बेसी रहै छै या तऽ पानि पड़ि जाइ है जी। मगर अइए पंडाल बनल की होइ छै कि अभी जे है जे जिनका सबके हम अपन स्वजातिमे मंत्री सब होइ, पूर्व मंत्री होय, पूर्व सभापति अध्यक्ष सब होय, जिला कमिटी, क्षेत्रीय कमिटी और दोसर दोसर नगर कमिटी के सेहो आह्वान करऽ चाहै छियै। मोटा मोटी कते आदमी के उपस्थिति रहतै? हमरा सबके टारगेट है कम से कम 300 400 आदमी उपस्थिति होतै, से हमरा विश्वास है। कैलाकि जै जै अगर जे कमिटी कायम भऽ गेल छै, जेना निकलिए 12 नंबर भऽ गेलै, 20 नंबर भऽ गेलै, 16 नंबर भऽ गेलै, 17 नंबर भऽ गेलै, 21 नंबर भऽ गेलै, 22 नंबर भऽ गेलै, 1 भऽ गेलै, 3 भऽ गेलै, तऽ जइए जइए जे कमिटी है तऽ हम अहू माध्यम से हम हर कमिटी अगर हमर देखै छी अपन स्वजाति जे समिति छी वार्डके समिति अगर से, तऽ अहाँ सब बुझबै कि अही अहिए से हम आह्वान करै छी कि 22 गते के अपने सब जे समय जे स्थान हम सब सूचना प्रकाशित करबै। एगो हमर सबके स्वजाति तेली अभियान फेसबुकमे व्हाट्सएपमे डालल छै, ओहिमे डाला जाइ है। एगो जनकपुर तेली समाज अभियान सेहो छै, ओही दुनूमे हमसब मैसेज कऽ देबै। ओ मैसेजके फॉलो कऽ के अपने सब उपस्थिति होबै और 7 नंबरके और नगर अध्यक्षके वार्डके बढ़ल है तेकर शोभा बढ़ा दिअके लेल हम सम्पूर्ण स्वजातिमे हम आग्रह सेहो एहिसँ करऽ चाहै छी। आदरणीय दर्शक दिन, बहुत सुन्दर बात कहलखिन हँ ई तेली समुदायके अध्यक्ष। मुदा ओहिसँ पहिने अन्य संस्थामे राम युवा कमिटी हम बहुत रास बात अपने सबके जानकारी कराइए देने छलियै, अखनो कहिए रहल छी मिथिला जागरण ऑनलाइन टीवी के माध्यमसँ। आब हमसब कार्यक्रमके अंतिम अंतिममे चलि आयल छी, मुदा एक दूटा बात हम अध्यक्ष जीसँ पूछब। जेना अध्यक्ष जी, ई जे संगठन अपने बना रहल छी, संगठन बना रहल छी, संगठनके तऽ कोनो जेना अपने उद्देश्य कहली जे पहिने इकट्ठा करी हम, ठीक छै, तकरा बाद जे छै, लेकिन एकटा अहाँ 7 नम्बरके वासी छी सेहो आ तेली समुदायके अध्यक्ष छी अखन नगर अध्यक्ष। एकटा चीज हम अपनेसँ पूछऽ चाहब, जो अनुमति होइ तब। जरूर पूछू। आ ई तेली कुट्टीके जे जमीन छै ओहिमे धर्मशाला निर्माणके लेल अपनेके कतेक तात्पर्य रहतै और कतेक ध्यान एहि पर? देखियौ, तऽ ध्यान तऽ हम पहले कहलिए कि ध्यान तऽ है कि जाति के अपन स्वजाति के अपना जाहि जगह पर हमर जन्म स्थल है वही जगह के और नीक धर्मशाला निर्माण हो से हमरो चाहना है, हर स्वजाति के चाहना है। हमरा बुझाए हर जानकी नगर के स्वजाति के और हमरा बुझाए दोसरो जाति सबके इच्छा है कि जानकी नगर में तेली कुट्टी के जते संपत्ति है ओहिमे धर्मशाला बने, से हर व्यक्ति के सोच है जे जानकी नगर के ठाई बा शोभा छै तकरा हर छै, चाहे ओ जाति हो चाहे हमर अदर कास्ट हो, सबके ई है तेली कुट्टी में एते है से तेली कुट्टी बनना चाही। तऽ ओहिमे तऽ हम निकलिए सबसे पहले तऽ अपने सबके की जानकारी करबऽ चाहै छी कि अभी जे हमर अभियान दोसर अन्तर्गत है, ई 25 वार्ड जब हमर कंप्लीट भऽ जेतै जी, तऽ अहू अभियानमे लगबै, तऽ हम सब चाहबै कि एहिके अध्यक्ष जी के आग्रह कऽ के हमरा से जते सहयोग होतै हम हर वक्त तेली कुट्टी के लेल अगर एहिके अध्यक्ष हर वक्त कोनो समय हर वक्त जखन तक खोजतै एहि कमिटीके लेल एहि तेली कुट्टीके लेल हमरा जे करऽ पड़तै जे सलाह दिअ पड़तै, अगर आबेवला अब उनकर कार्यकाल समाप्तो भऽ गेल छै, बुझली ना, अब वह ने कहली कि हमर टारगेट अभी 25 लेकिन लेकिन एकटा चीज जेना हमरा सबके जानकारी होइत रहैए जे तेली कुट्टी ई तेली कुट्टी जे छै बहुत पुरान कुट्टी छै। संजोगसँ हमरो घर एही वार्डमे पड़लाके कारणसँ बहुत चीज हमरो जानकारी, हमरा इहो जानकारी जे जनकपुरके अगर कोनो तेली कुट्टी हेतै तऽ एकरा एते जमीन वास्तवमे कोनो कुट्टीके नहि छै, सेहो जानकारी है। आ वास्तवमे एहि धर्मशाले नहि विभिन्न विधाके चीज सब होबक चाही। हमहूँ एकटा प्रयास करै छी, हमहूँ सोचलिए जे वास्तवमे बहुत ठाम रिपोर्टिंग करै छी तऽ आइ अहू बातके जागर करी। ओना अध्यक्ष जी 1 मिनटके भीतरमे हमरा सब पूछऽके कोनो चीज छूटि गेल तऽ एक मिनट के भीतर में अपने कहि सकै छी, कियाकि हमसब अंतिम अंतिम में छी। से कथी कहके हम जते कहली हम बहुत अथी कहलियै। हमर सबके मेन है टारगेट 25 वार्ड। 25 वार्ड के कंप्लीट केला के बाद में हम सब तेलियो कुट्टी सबके जे भी तेली कुट्टी है जनकपुर में हमरा बोया 3-4 गो है रास बिहारी तेली कुट्टी सेहो है। हमर प्रयास रहते कि जते भी तेली कुट्टी है ओकरा बहुत नीक से व्यवस्थापन करी, नीक से व्यवस्थापन हो। सौंदर्यीकरण में जे हमरा अपना सहयोग जे तन मन धन से हम सब सहयोग करऽ के पक्ष में छी। हाँ चलू आदरणीय दर्शक दिन पुनः एहने कोनो नव विषय लऽ कऽ हमरा लोकनि उपस्थित हैब। मुदा आइ के लेल मिथिला जागरण ऑनलाइन टीवी में आजुक दिन जे हमरा समय देलखिन हँ राम बाबू शाह जी, उनका बहुत बहुत धन्यवाद दैत कैमरामैन मुकेश मंडल के साथ हम मनीष कुमार मैथिल। जाय से पहिने एकेटा बात कहब जे पुनः एहने कोनो नव विषय हमसब खोजी करैत रहै छी जे समाज में कब तक कोन चीज छै। तऽ मिथिला जागरण ऑनलाइन टीवी के एगो अभियाने चलल छै, कब तक छै कोन चीज, ओकरा खोजी नीति कऽ कऽ हमरा लोकनि के बीच में, अपने लोकनि के बीच में हमसब प्रस्तुत करै छी। आइ के लेल मुकेश मंडल के साथ हम मनीष कुमार मैथिल, जनकपुर।